कते जौरी बाँटऽ पड़तै। 10 कट्ठा खेत है, 10 कट्ठा के लार बान्हके है। जन सबके कहने छलियै एकोटा जन कहलकै छुट्टी नहि है। आब तऽ अपने करऽ पड़तै, की करबै तऽ। रे के कनि एम्हर आना तऽ, की की करै छै ओतैसँ रे। मिरचाइ आ लहसुन देखै छौ भोज तो रे? नहीं हो, दसई नहीं पड़े है। तऽ दसई पड़े है तऽ दसई में मिरचाइ के आ लहसुन के कोन काम है रे? ई लहसुन के मिरचाई के जे गाँथ के जे पेन्हे है ना गला में, तो डाइन जोगी के नजर नहीं लगे है। ओ ई लहसुन आ मिरचाई के माला बना के पेन्ह लेतै तऽ डाइन जोगिन के नजर नहीं लगतै, नजर गुजर नहीं लगतै। नहीं लगते। सएह ने? हाँ। भने कहि देले बा। बुझले, एना करै छी, हमहूँ मिरचाई आ लहसुन लऽ अबै छी आ हमहूँ एकटा माला बना लेब आ सब दिन पेन्हब। नहीं, नहीं। आँय? सब दिन नहीं पेन्हे, अहाँके पता नहीं है। की? अरे जहिया से दसई पड़े है ना, तहिया से लऽ कऽ जहिया तक खत्म होइ है, तहिया तक पेन्हे है। तहियो तक ई माला पेन्हे है? हाँ। ई लहसुन के आ मिरचाई के। आ दसई में मतलब दसो दुहार खुलल रहे है ना, तऽ ताहि दुआरे ओतबी दिन पेन्हे है। तऽ ई बात तू बुझै छी कि तोरा कोई कहलकौ है कि अपने मन से बुझै छी? बुढ़वा सब बजै छलै। अरे बुढ़बा सब जे बजै छलै तऽ आधा तऽ बुझै छी, आधा बुझबे नहि करै छी। आधा अहाँ कहि दिअ। आँय? अहाँ कहि दिअ। दसैँ जे पड़े है तऽ ओहिमे लोक भूत खेलाइ है, देखै छी कि नहि? हाँ। दशमी मे, पंचमी के, उ खष्टी सप्तमी के लोक भूत खेलेतौ। बुझले? डाइन सब सीखतौ जादू मंत्र टोना टापर। हाँ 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 बुझले? कतौ देखबिही ओहि चौबटिया पर चूड़ी छिड़ियाल है, कतौ देखबिही ओहि चौबटिया पर सेनुर छिड़ियाल है, कतौ देखबिही ओहि चौबटिया पर पान के पत्ता छिड़ियाल है, कतौ लड़ू छिड़ियाल है। सही बात है। बुझले? कतौ कतौ देखैत रहै छियै। तऽ दसई में 10टा दुआरि जे होइ है ने देवी देवता के, से खुजल रहै है। तऽ दसो दुआरि जे खुजल रहै है ने, ओहिमे डाइन जोगिन सब सीखे है, बुझले? सीखै है। सीखे है डाइन जोगिन। तू नहि ने बुझबिही। अरे ओ दोसर के काज है जे ओ मंत्र तंत्र बुझे से ने। अपना सब कोनो मंत्र बुझै छी? नहीं नहीं। तऽ देखी, एहिमे जे लेने छी ने ई मिरचाइ जे तो लेने छी, ये ई मिरचाइ जे लेने छी, मिरचाइ, मिरचाइ के नहि लोक माला बनबै है। मिरचाइ के देखबिही नेमो के आ मिरचाइ के दोकान सबमे जे जेबही ने तऽ देखबिही ओहिमे सुइया भोंकल आ गाँथल, बुझलिही? तऽ ओ दोकानमे लगबै है। दसैँ जे पड़ै है कि ने, तऽ ई लहसुन जे देखै छी, ई लहसुन, ई लहसुन हौ ने, ये एकर दाना छोड़ा लै है एकर, आ छोड़ा कऽ आ डोरामे बान्हि कऽ आ गर्दनमे से लगा लेलक। तऽ बहुते लोक अपन गर्दनोमे पेन्हलक आ जकरा लाज भेल कि ने तऽ अपन डरा डोरोमे पेन्ह लेलक। तऽ दसैँमे खाली लहसुने पेन्है है आ हींग सेहो। हींग ककरा कहै? अरे हींग बाजारमे भेटै है, कतौ दोकान सबमे भेटै है हींग। ओकरा कपड़ामे धऽ लीहे आ मोड़ि दीहे आ मोड़ि कऽ डरा डोरिमे बान्हि लीहे। सुन, गाम पर जो आ ई मिरचाइ तिरचाइ नहि लीहे, नहि तऽ लोक कहतौ बोक बता। इएह के धऽ लेबै? हाँ, लहसुन के दाना छोड़ा कऽ, गाँथि कऽ आ पेन्ह लिहे। अच्छा। बुझले? ठीक ठीक ठीक। आ लाज हेतौ कि ने तऽ डरा डोरे में बान्हि लिहे। हाँ, ठीक है, ले जाओ। हाँ जो, तो तऽ हमरो बता कऽ देबै, बुझै छै नहिए। आ कह, एते देरमे रहिती कते हम जोड़ी बाँटि लेने। एक तऽ जन नहि भेटल आ दोसरमे ई छोड़ा पेट्रोल आबि कऽ से बातमे ओझरा देलक। ओ भरि पेट, आइ जे है दसैँ पड़ि गेलै आ हम तऽ देखै छी पेन्हे लेली आ तोरो लए हम ई बना रहल छियौ मिरचाइके आ लहसुनके। तोरो पेन्हा देबौ, तोरो नजर गुजर नहि लगतौ, बुझलिही? लेकिन पहिले खो। जाबे खेबही ताबे हम गाँथि लेबौ तोरा ले माला लहसुनके आ मिरचाइके, जे केकरो नजर गुजर तोरा पर नहीं असर करतो। ठीक है? हाँ, खो हाल हाल। हमरो नजर नहि लगतै आ तोरो नजर नहि लगतौ, आ दुनू कोइ मिल कऽ जायब घूमै फिरै लए, जहिये मन हेतै तहिया। हैं? फेर मटिया छै रौ? हाँ हाँ, बैठा ना, बैठा ना। अरे अरे, कहलिए अगर दसई पड़ल है ना। हाँ हाँ। अपने माला ताला पहन लेलिए या, नजर गुजर नहीं लगते ताहि दुआरे। अच्छा। आ हमर ई खरगोश जे है, हाँ, ओकरो ला जे है से माला देखे छै या गथलिए, ओकरो पहनेबे, नजर से ओकरो बचेबे ना, ओकरो नजर गुजर नहीं लगते। तो ई बिलाई ला बनलिए ना? बिलाई नहीं है, खरगोश है। खरगोश? हाँ, खरगोश, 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 बड़का कान वाला। ई कोनो कामो करे हौ? ये बड़ नीक है, जे जाय छै ते ते जाय है, हमरा जरो जरे माला पहना देबै, नजर गुजर नहीं लगते। दसई पड़ल है, कहाँ माला उला पहनने छौ तू? जाइ छौ ना तऽ घुमै लए, नजर उजर लागि जेतऽ। अरे हम तऽ तोरा देखै छियौ ने तऽ हमरा हँसी लगैया। कैला हौ? अरे ई मिरचाई जे लटकौने छी ई कथी हौ? ये ई जंगल के जड़ी बूटी है। हट रे, ई तऽ अरनेमा के छुच्छी बुझाय हो रौ। देख में अरनेमा के छुच्छी बुझाय है ना। हाँ। लेकिन ई जड़ी बूटी बढ़िया जड़ी बूटी काम करे है। आ ई कथी हो रौ? ई इहो जंगले के जड़ी बूटी है। अरे तऽ तोरा घर में जते गोटा हो सबके छी पेनहु ने? हाँ, सबके पहना देने छियै। धियो पुता सबके? सबके। एहने माला? एहने माला। अरे एकर मतलब तोरा जानकारी नहीं हो, वकील नहीं हो। कथी ले दसवीं में देखलिए बहुते कोई के जे है से गर्दन में लटकौने, कोई डोर में लटकौने, तो हमहूँ अपन लटका लेली ग, ऐसे कहे नजर गुजर नहीं लगे है। ए सुन, ई सब नहीं लटकबे है, ई मिरचाई नहीं लटकबे है, ई फोफी सब नहीं लटकबे है। तो दसवीं जे पड़े है ना। हाँ। दसवीं जे पड़े है। हाँ। तो ई लहसुन देखे छी लहसुन? हाँ हाँ, लहसुन। ये तकरा की करे है तो डोरा में गैंथ लेलक। हाँ, तो डोरे में छे गठने, डोरे में, डोरे में। आ मिरचाई हो से? हाँ, तो मिरचाइयो तो डोरे में है। मिरचाई सबके निकालि दही, लोग हंसतो, लोग जे देखतो ने हंसतो। है नजर गुजर सब बचौते त। जे हम जे कहै छियौ से कर, नजर गुजर सब बचबै हौ। दसैँ में हाँ। खाली लहसुन के दाना के हाँ। माला बना ले। हाँ। आ उ पेन ले। हाँ। बुझले? आ खड़ियो के पहना दही। हाँ। एकरो तो वएह करै छी। अरे। देखै छह। दसैँ में मिरचाई नहीं होइ है, खाली लहसुन। आ लाज हेतौ कि ने? हाँ। तऽ डरा डोरि हौ, डरा डोरि। हाँ है। हौ ने? हाँ है। डरा डोरि में कपड़ा में बान्हि कऽ हाँ। आ तैयो डरा डोरि में बान्हि देबही। हाँ। तऽ तोरा डाइन जोगिन के नजर नहीं लगतौ। डाइन सब जे तोरा देखतौ कि ने देखतौ, जहाँ एना के नजर पड़तौ तोरा पर कि नजरे खराब भऽ जेतै। अच्छा। हाँ। ए माला पर? हाँ रे, एहि माला पर न, लहसुन पर। तो लहसुन है ना, मले है ना, लहसुन लागल है। हाँ, या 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 या। पता नहीं तन। देख, अकरो ला तैयार कऽ देलियै, पहना दै छियै ओकरो, अकरो नजर नहीं लगतै आब। लहसुन पहनाबही ना? तऽ लहसुन पहनाबियै, लहसुन। हाँ, हमरा अबेर होइया। हाँ। देखै छी हम चललियै। देख, लहसुन सब छियै रखने, तऽ अकरे गाँथि दियै। आ लहसुन के गाँथि कऽ, बुझले? आ लहसुन जे घटि जेतौ कि ने, ताहिमे हींगो होइ है, हींग। हींग? हाँ, हींग के हाँ। कपड़ा में धऽ लिहे कनि। हाँ। बुझले? हाँ। आ डरा डोर में बान्हि लिहे, नहि तऽ ओहि माला में बान्हि दिहे। हम जाइ छियौ, हमरा देखै छियै जूना लऽ कऽ चललियै झटा लाबऽ, एकोटा छौड़ा नहि है गाम पर। कोई नहीं। हाँ। घरे एकोटा नहीं है। अच्छा, बात जा से पहले तोह एक माला पहन लिहा आ तब जिहा। अरे नजर गुजर नहीं लगता। हम चुप्पे चापे की करबै से बुझै छियै? की? एकटा लहसुन के हाँ। गरा डोरे में गाँठि लेबै चुप्पे चापे, कोइ बुझबो नहि करतै। एकर मतलब तोरा लाज होया? ए। हाँ, बुझ गेलियै, तोरा लाज होया गरा में लटकाबऽ के। ओकर विध वएह होइ है। चोराइए के पेन्है के? लहसुन चाहे चोरा कऽ पेन। हाँ। आ देखा कऽ लहसुन जे पेन्है है ने, देखबै लए जहाँ जे देखलकौ तकर नजर खराब। तऽ तूहो एनाहिते के पहनबह, नहि लाज करबह, तब ने देखतै तऽ नजर ओकर नहि लगता। एनाहिते पहन लिहा। देखै छियै, हमहूँ एनाहिते लहसुनके बना लेब। हाँ, लाज नहि करिहा। हाँ। अच्छा ठीक है, मैं जाइ छी हम हिंग तिंग और जे है बान्हि लेबै। हाँ, आ मिरचाई सब निकालि दिहे। आ मिरचाइ सब निकालि ई लेबै। सब तोड़ि फाड़ि कऽ ई सब हट, तो सब केहन काम कर छै, बुझब सुझब वाला काम कर ना। ए हम चलै छी। हाँ ठीक है। बुझले? हाँ ठीक है, ठीक है। हाँ। हे लाज लेकिन नहीं करिहा। ठीक है। पहन लेबे करिहा हमरो से बेसी गाँथ गाँथ कऽ। अब पहन लेबे तऽ हमहूँ। अच्छा ठीक है। हमरा झटा लाबे के है। बुढ़वा के जे है ना पेनह से लाज होइ है, कहे हम डोरे में पेनहब, एना के पहनते तब ने लोक देखते तऽ कहते हाँ पहनने है लहसुन, तऽ नहि ओकरा देह में भिड़ते कोई आ नहि कोई नजर गुजर लगौते। चल तोरा मिरचाइ लगा देलियौ ने, चल तब बुलडोजर बाबा जे जे कहै छलै से सब फेर पेन्हा देबौ। भऽ गेलै, खइहे ने मिरचाइ, नहीं तऽ करू लगतौ, रह दे एनाहिते। ठीक है चल। हर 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 भागि गेलै, भागि गेलै, भागि गेलै, भागि गेलै, भागि गेलै, भागि गेलै। अरे नजर न केकरो लग जाए ई चढ़ल दसैया में, एगो नेमुआ है दू चार गो मिर्ची लटका लेली गर्दन में, एगो नेमुआ है दू चार गो मिर्ची लटका लेली गर्दन में। आब कतौ बिंदास घुमबै, चाहे ओहि चौक पर जियौ चाहे ओहि चौक पर जियौ, चाहे 10 गो आदमी लऽ जियौ चाहे 20 गो आदमी लऽ जियौ, चाहे डाइन लऽ जियौ चाहे जोगिन लऽ जियौ, कोइ कुछ नहि कऽ सकै है। एते नजर गुजर लगा लेलियै कि देखबे करतै तऽ हमरासँ छींक करतै। कैला तऽ लहसुन है महकतै तऽ दूर रहतै, मिरचाइ है तऽ नजरसँ बचौतै, आ ई एते जंतर मंतर है जड़ी बूटी जंगल के से एहिपर तऽ आओर जे है से हमरासँ 10 कोट हटले रहतै। जाइ छी आब बिंदास घुमबै। एकरा सबके तऽ फेरा में पड़ि कऽ एकोटा काज। कतऽ बुलडोजर बाबा? के छै रौ? डीजल। डीजल रौ? हाँ। हाँ। ई कथी हो रौ? ई दसैँ पड़े ने ताहि दुआरे ई सब बान्हि लेलियै। दाइ बाबा कही बान्हि ले तऽ नजर नहि लगबै डनियाही सब। सबके माथे खराब हौ। आँय? तो एहि बारे में नहीं पता चला से ये टांग ले था। हमरा नहीं पता जरा, हमरा तो कथी नहीं पता है। तो फिर आँय? तो टांग ले। ई कथी है रौ ई? ई नजर गुजर मारे वाला है। नजर गुजर मारे वाला है। लुबक नहीं। लेलहा नहीं तन। हैं? आँय? कोई अकील दिया वाला नहीं है। सेहा नहीं छल, हम अपने से गाँथ के पेन ले लिए। अपने से गाँथ के पेन ले लेगा। निकाल लू तो। समझाबे समझाबे सबके माथा खराब हो गेल। जो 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 पेन का है, हाँ। सोचे गांव में घुरी है। हे, सोचे गांव में घुरबे तब न देखते तो कोई नजर नहीं मारता है। जो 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 घुर गा। कैला खिसिया के बोझ है, गलती तो नहीं पेन लेने छियै। बड़ चिकन तो मिरचाई और पेनने छियै, हरियरका ललका सब। बात के समझलिए नहीं, कैला हमरा पेना बजै छलै। ओ बुलडोजर बाबा सुनो सुनो, पहले समझा के हमरा जा। की बात है रौ? ई ला एते डट लगत है के समझौते कथी के मतलब की भेल? जे तोरा जे डटलियो तोरा सबके तो हम देखै छियै। हाँ। तऽ हमरा हंसी लागल ग। कोई औरो एहनो पेनने छलै से? अरे वो आरो नहि पेनने छलै, कै गोटा के समझौलियै, ताहि दुआरे हम तोरा जे देखलियै वह ई। हाँ। ई फोफी हौ, ई मिरचाई हौ, ई लहसुन हौ। हाँ। ताहि दुआरे। ई नहि पेनहक चाही। दसैँ पड़े है ने। हाँ। से तऽ बुझै छी। बुझै छी। कही ला पेनलियै ने। हाँ। तऽ दसैँ में लोक ई मिरचाई नहि पेनहे है। हाँ। ई अरनेमा के छुच्छी नहि पेनहे है। ओ। बुझले? हाँ। लहसुन जे हौ ने, ई लहसुन। हाँ। एकरा की करिहे? हाँ। तऽ गाँथि लिहे। हाँ। आ गरा में हाँ। पेन लिहे दू चारि टा दाना। हाँ। ओहिसँ की हेतै? हाँ। तोरा दिसन जखन तऽ तकतौ ने डाइन हाँ। जोगिन। हाँ। एना के जखन तऽ तकतौ। हाँ। ओकर नजरे खराब भऽ जेतै। ओ तऽ गौरे में तऽ पेनने छियै? ई खाली गरा में तऽ ई अरनेमा के छुच्छी ओ, पेनतै। अरनेमा छुच्छी निकालि देबै। तकर बाद की करिहे? हाँ। हींग घर में हेतौ ने? हाँ, हींग। हींग? हाँ। बुझै छी कि नहि? हाँ, बुझै छी। अते टा के हाँ। कपड़ा में हाँ। धऽ लिहे। हाँ। कपड़ा में बान्हि लिहे। हाँ। आ बान्हि कऽ आ डरा डोरी में बान्हि लिहे। हाँ। बुझले? ठीक है। तऽ से पेनही है दसैँ में। हाँ, तब तऽ खिसियाल छलै तऽ कहिए दी तऽ पहिले ते। कहि दियौ, तोरा सब तऽ हमरा पीठ लहरि जायत। ओ से बात। हाँ। ठीक है। आब हम नहि रुकबौ। हाँ ठीक है। बुझले? हाँ ठीक है, जा। हमरा देख छी झट्टा हम लाबऽ जाइ छी। ओ ठीक। हमरा एकोटा छड़ा सब नहि है घरे। ओ ठीक है, तऽ सब हमहूँ चलि जाइ गेल। छियै, ई सब जाइ छी चेंज कऽ लेल। हाँ, जा दे हमरा। दोसर जाइ छी पेनहे लेल। जे जेनाहिते कहलियौ ने। हाँ। तेनाहिते करिहे। ठीक है, डोरा डोरे में पेनहे। हे? हाँ। ओ काजर नहि हो, काजर। हाँ। जे आँखि में नहि करिहे, आँखि में। हाँ। से ओकर टीका कऽ लिहे। हाँ, कनि ढोरियो में लगा लेबै। आँय? टिक्का कऽ लिहे। टिक्का कऽ लेबै, ठीक। कारी पर जे है ने। हाँ। नजर गुजर नहीं लगे। ठीक। ठीक हो, जो। ठीक है, जाइ छी। जो जो। ठीक। बता, कोई समझाबऽ बुझाबऽ वाला गाम में है कि नहि? हैं, जकरा देहा मन होइ लटका लेलक, पेन्ह लेलक, विदा भऽ गेल। रे, दसैँ पड़ै है तऽ दसैँमे आँय लहसुनके लोक गाँथि कऽ पेन्है है गरामे, ओ हीङ्गके डरा डोरिमे बन्है है। पियर नेमा छुच्छी लटका लेलक, मिरचाइ लटका लेलक, काल्हि अरुआके पत्ता लगा लेतै, परसू ई भाँटा लटका लेतै। ई कोन बात भेलै? बात है कि पहिलुका लोक सब रहलै नहि ने, ज्ञान तऽ देबऽ वाला है नहि कोइ, लेकिन के कते ज्ञान दो, ज्यादा हमरा जाता लाबऽ।